प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। हे भगवान, कोन कुलक्षणी चलि एलै घरमे, घरके नाश कऽ कऽ छोड़ि देने छै। आ हमर बातके तऽ कोइ सुनबाइए नहि दै छै। कतहु लैयो जैतियै तऽ होइतै ने। आ कते दिनसँ छौड़ाके कहै छियै कतहु लऽ जाही कोनो डॉक्टर ताक्टर लग, तऽ सेहो नहि लऽ जाइ छै। 5 बरससँ बेसी भेल जाइ छै बियाह भेला। एकरासँ पछाड़ी भेलै कए गोके बियाह, कए टा छौड़ा आओरके, सबके धियापुता आओर नमहर नमहर भऽ भऽ गेलै। आ एकरा सुनबो नहि करै छी जे बच्चा छै पेटमे, कहिया हेतै। हमरा नहि बुझाइए आब एकर धियापुता हेतै। एकर तऽ मुँहो देख कऽ कतहु जेनाइ बेकार। कथी भेल मम्मी? हरदम बड़ बड़ बड़ैते रहै छै, हरदम बजिते रहै छै, एको दिन मे कल मचल रहै छै। कथी भेलैया? जेनहर जाइ छियै तेनहर लोक कहै छै पुतहु के बच्चा छौ, पुतहु के बच्चा छौ। मर कहिया हेतौ? कहाँ होइ छौ? लोक के तोरा पुतहु से पछा पछा बियाह भेलै, देखै छी एते धियापुता भऽ गेलै। आ अहाँके कोनो धिये पुते नहि होइया, कोनो बच्चे नहि होइया। 5 बरससँ बेसी भऽ गेल बियाहके, तऽ नहि बाजू। हरदम बच्चा बच्चा बजैत रहै छै। तऽ कथी बाजियै तऽ? तऽ हम की करियै? की करियै? बच्चा जन्म नहि होइया तऽ कहबो करू ने, कतहु डॉक्टरो ताक्टरो लग लऽ जेबै ने। नहि होइ छै कि होही नहि दै छियै अहाँ सब? अखन की हेतै भए कऽ? तऽ आब कहिया जन्मेबै? बूढ़ भऽ जेबै तब? हम कहै छियै आइ हेतै काल्हि हेतै, आइ हेतै काल्हि हेतै, करिते करिते हमरा तऽ बुझाइए नहि। कथी लए बलो से बड़ बड़ करैत रहै छै मम्मी? बड़ बड़ नहि करियै, हमरा नहि सिहन्ता लगै हमरा पोता पोती हुए घरमे, पोता हम पोती केन्द्र कहाँ से कहै छियै नहि आबी। लागै छै, से हमरो तऽ इच्छा छै ने। इच्छा छै तऽ कथी है समस्या से कहबै तब ने हेतै कि नहि होइ छै। समस्या नहि छै कोनो चीज के। तऽ नहि छै समस्या तऽ कथी लए नहि होइ छै बच्चा? हम अखन धिया पुता नहि जन्मेबै। तऽ कहिया जन्मेबै? बूढ़ भऽ जेबै तब जन्मेबै बच्चा? कोनो हम बूढ़ भए गेल छै? धिया पुता के पढ़बै के लागी चाही ने कुछो। पढ़बै के लागी जन्मतै तऽ तुरन्ते पढ़ै लए चलि जेतै स्कूल। आँ तऽ पहिने अपना सोचबै तब ने धिया पुता के अपना जन्मेबै। सोचबै? कथी सोचबै अपना? बड़ा से बड़ बड़ बजैत रहै छै। बड़ बड़ नहि बजतै? किया सिखबै पढ़बै छै, किया नहि गेलियै से? हमरा सिखबै पढ़बै छै? अहाँ हमर साउस छियै, हम अहाँके पुतहु छी। नहि नहि, हमरे साउस छै। हम कथी कहाँ भेलै? कहै छी? चढ़ल बात मुँहो फाटि गेलै। आँय? कथी भेलै की नहि भेलै? हम जेनहर जाइ छी तेनहर सब कहै छै कनियाके पेटमे बच्चा यऽ, कनियाके पेटमे बच्चा यऽ। आ हम की कहियै कहू तऽ? आइ हेतै काल्हि हेतै। और पेड़ा हमर घर के बात लोक के कोन मतलब? लोक के किया नहि मतलब रहै छै? आँय? भरि टोल लोक के सबके भेलै एकरा से पछाड़ी पछाड़ी दोसर बियाह। से हमरा मतलबे सबटा नहि छै। छोरा सबके सबटा कनिया और हम धिया कहै पुता छै बाबूजी पहिने अपना कंट्रोल रहबै तब ने धिया पुता के पढ़ेबै लिखेबै। कनिया धिया पुता जन्मतै आ बैग लऽ लेतै सुनू ने। स्कूल जा लगतै जन्मैते मात्र। आ बौओ से पूछऽ पड़तै ई बात, कारण की छै? कनियो से पूछबै, कनिया नहि कह सकै छै की आखिर तऽ ओहि सबके कोनो सोच छै की? की सोच रहतै? बड़ो सब बड़ बड़ अभागला अभगली सबके की सोच बेटा रहतै? तऽ बूढ़ नहि भए गेलैए। अरे घर के नाश बाबू हो। छोड़ने छै, हाँ। घर के आटा कथी गिर तोरा केना एना करे छै जाय झगड़ा? की भेलो माय गे? कथी कह, तोरा दुनू के की छौ विचार से कह। की भेलो? अरे 5 बरस से बेसी भऽ गेलौ बियाह भेला। हाँ। अखनो तक तोरा बच्चा के कोनो उम्मीद नहि देखै छियौ। की छौ? कोनो समस्या छौ तोरा सब ओकरा में? पता चाही, पता। कनिया में? ए तोरा पता चाही? हाँ। एना एना सुन बात हमर, अखनी जे छै से हमरा आरके कह तऽ कोन उमेर भेलैया? कोन एक तऽ उमेर जे कोन उमेर भेलै? तोरा से पछाड़ी पछाड़ी भेलै लोक के बियाह, तो से देखी तऽ दू दू तीन तीन टा धिया पुता भऽ गेलै आ तो बौए छी अखन तक। तू जे हमरा बियाह कर देली 12 वर्ष के उमेर में, अखनी बच्चा कर बच्चा जन्मल हेतै हमरा दा? 12 बरस के उमेर में तोरा बियाह कर देलियौ, देखी तऽ ओकर रिझना छोड़ा। रिझना छोड़ा माय जे कहै छै ओकरा दे, ओकरा के किछो करै छै, हमरा ओकरा से कोन काम करना? कोन काम छै? हाँ, एना सुनी माय गे, ओकरा देखै छियै ओकरा एकटा धिया पुता कखनो कट्टू नहि, कखनो ककरो गंजी नहि, ओकर बहू जे छै से देखने छी एना छै, पातर सीट सीट। धिया पुता सब छै कि देखी ने। सएह तऽ पातर सीट सीट छै, ककरो खाय लए नहि भेटै छै। तूहू सएह चाहै छी कि हमरो तहिना बेटा? वएह चाहै छै। अहाँ चुप रहू ने, हम बात करै छियै ने मायसँ। तहूँ सएह चाहै छी से हमरो बेटाके धिया पुता एहिना रहतै? तोरो मनमे सएह छौ? हमरा मन में से नहीं छै, से हम कैला तखन हमरा कोनो समझाबै नहीं है। छियै जे हाँ। हमरा कोनो घर में उपाय नहीं है, हम अपने पालबै पोता पोती के। लेकिन एते बरस भऽ गेलो, हमरो अंगना में बच्चा सब खेलक चाही, हमरो अंगना में धिया पुता रहत, कतौ से आयब पोता पोती आओत लग में। हाँ। आँय? से तऽ ठीके छै, से तऽ तू नीके बात कहै छी। अखनी पैसा कमबै छियै ने रसे रस, आब जे छै ने कने हमरा आरके दोसर चीज सोचना छै। कथी दोसर चीज सोचने छी? प्लेन में उड़ै ला? प्लेन में उड़ै ला से बात नहि छै। दोसर चीज सोचै छी। आ ने सुन ने, हमरा आरके जे छै ने फैमिली प्लानिंग बुझै छी? ककरा कहै छै फैमिली प्लानिंग? नहि बुझै छी? नहि। परिवार नियोजन बुझै छी? नहि बुझै छी हमरा, आओर कथी बुझाउ? किछो नहि बुझै छी तू? नहि। की आ कहै छी बियाह कर ले। तखन बियाह तऽ हम कहै छियै कथी बौआ, करब? कोनो ओ सब बुझि योजना के छै। हम, आँय? से बाबू ओ से नहि बुझलियै तैयो हमरा चारि गो धिया पुता भेलै। चारि गो धिया पुता हेतौ ने? हम्म? बाबू। दूटा बेटी हँ। भेलै आ दूटा बेटो भेलै। तोहर कथनी छौ, हम जखन इच्छा हेतै तखन मात्र धिया पुता जन्म। हाँ, फैमिली प्लानिंग मीन्स है या परिवार नियोजन ककरा कहै छै से बाबू कहै छौ, कहि परिवार बाबू। नियोजन के साधन जे यूज करै छै तकरे ने कहै छी। हाँ, सएह हाँ, बात। हाँ। तऽ हम कहलियै कथी तखन तऽ साधन, कथी जे साधन? बौआके कोनो विचार छै। हाँ। हाँ, ओकरो कोनो लक्ष्य हेतै। हाँ। आखिर राखतै तऽ खिएतै बादमे तऽ वएह। हाँ। हम तऽ अहाँ सब ना तऽ नहि रहबै। ए रौ, हमरा याद एलै, ओ स्वयं सेविका छलै ओ रीता जे हाँ। आबैत रहै छै, कहै छै जे उ बच्चा नहि होय के लेल जे रोकै, रोकथाम करै के रोकथाम लेल जे देखै। हाँ, अखनी लाइन पकड़ ओकरा कहै छै लेलकौ रौ बाबू। परिवार नियोजन। ओकरे कहै छै माय से। आँय रौ, कहता। तऽ तोरा धियो पुतो नहि भेलौ, उ तू प्रयोग करऽ लगली अखन ते सर, आँय? डॉक्टर सलाह लेने रे? से सब लेना छियै, पूछना छियै तऽ ओकरा के कहलकै, डॉक्टर कहलकै से कने कलाखनी जे छै ने 2-4 बरस मजबूत हेतै। हाँ, सब कुछ। कम्बल लगी दू पैसा। हाँ। हाँ। पैसा तैसा बेसी हेतै ने। हाँ, तऽ ओहिमे तऽ जखन इच्छा हेतै तखन। हाँ। नहि ठीके अच्छा छै, ठीके छै है ले। बौआ। हम कहै छलियै हम बात कोनो बुझै छलियै। समस्या तमस्या बुझाइ तू जे कहै छी समस्या तमस्या, से कोनो समस्या नहि छै, बुझली? हमहूँ जे चाहबै ने तऽ झबे के झबे बच्चा हेतै, बुझली? तऽ से नहि, बच्चा तऽ हेतै, तू सम्हारा नहि सकबी, तकर बाद ओकरा आरके पालन पोषण ओकरे जकाँ हेतै जेना। हाँ। एकटा पेट उगल। ओकरा जे छै तितली जकाँ। से ओकरे देखी, माय की हँसै छै। आ अरे कथा। तोहर गप हाँ। बुझि गेलौ। हम कहै छियौ तोरा लाइन लगबै ला, छोड़ि लगबै ला, एकटा हुआ दही, तकर बाद फेर 2-4 बरस नहि हुआ। बाबू, रुकि माय रुकि बात के बुझि गेलै आब। हाँ। रुकि रुकि के। तखन तऽ हम कहै छियै हम से नहि बौआ ने तऽ कहै पूछू छियौ। ने की करै। तोरा आरके नहि मतलब राखी, हम अपने पालब, लेकिन एकटा बच्चा कम से कम तऽ हुआ दही ने। ए मैं आना सुन ना। हाँ। अच्छा ठीक छै, बुझली? लेकिन तू लोग के बात आरू नहीं सुन की। हम लोग के बात सुनतियै तऽ हम रहैयो नहि देने रहितियौ, भगा देने रहितियौ कहिया ने कहिया घर से। तऽ ई बुझी माय हमर समझदार है, ताहि दुआरे तोरा सबके हम किछु नहि। तर शंका दूर भेलै ने माय? शंका दूर ले भऽ हम गेलै। बाबू जाइ छियौ बाद। हेतै, ले जो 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 जो।